जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हमहूँ नीक छी, हमहूँ सकुशल छी महादेवके दयासँ, अहाँ सबके दयासँ। तऽ हर हर महादेव अहाँ सब गोटाके। आओर अभी बाजि रहल यऽ सुबहके 10 आओर हमर पतिदेव खाना पीना खाए कऽ चलि गेलियै ड्यूटी, किएक तऽ हमर खाना पीना बनि जाइए 10 बजे तक, यानि 9:30 बजे तक बनि जाइए। 10 बजे हुनी चलि जाइ छथिन ड्यूटी, तऽ ड्यूटी चलि गेल। बाँकी हमर घरके सारा काम पसरल यऽ, यानि घरमे जतबे यऽ झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता, बिछौन उछौन सब ओहने जाइते यऽ, तऽ वएह सब हम कए रहल छी। तऽ अहाँ सब गोटाके आइ हम अपन रूटीन शेयर कए रहल छी अहाँ सब गोटासँ। रूटीन तऽ भोरेसँ हम बिजी रहै छी, बाँकी अहाँ सब गोटाके कोना हम देखायब? असगर हम कोना वीडियो बना सकब? किएक तऽ बच्चा सब इसकुल चलि जाइए तऽ के वीडियो बनायत, के करत? तऽ ओहि लए कऽ अहाँ सब गोटाके हम पूरा रूटीन नहि देखबै छी, किएक तऽ हम जबसँ उठै छी हमरा काजे रहैए। हम 6 बजे उठै छी, अभी तऽ फाइनली 6 बजे उठै छी। बाँकी मॉर्निंग जब बच्चा सबके इसकुल भए जायत तऽ 8 बजे, मतलब 6 बजे अगर इसकुल भए जायत तऽ हम जे यऽ 5 बजे हम उठि जायब। भोरे 5 या 4:30 या 5 बजेके बीच हम उठि जाइ छी। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब आओर घरके जतबे काम धाम यऽ, काज की सब करै छी हम दिन भरिमे, वएह सब अहाँसँ शेयर करै छी। तऽ अहाँ सब गोटाके अगर नीक लागल हैत हमर वीडियो ब्लॉग तऽ अहाँ सब गोटा पूरा प्यार देबै। आओर देख सकै छियै, अभी बच्चा सब जे यऽ, आइ संडे छी तऽ बच्चा सब जे यऽ घरेमे यऽ, तऽ ओहि लऽ कऽ ब्लॉग बनबैमे मतलब ओतबे दिक्कत नहि भए रहल यऽ। बच्चा सब कैमरा पकड़लक तऽ ब्लॉग बनि जाइए। बाँकी अकेला सब काम करू, फेर ब्लॉग बनाबू, नहि भए सकैए। तऽ ओहि लऽ कऽ जतबे टा शेयर होइए ओतबे टा अहाँ सबसँ शेयर। बाँकी देख सकै छियै, एहिठाम जे हमर भगिनी यऽ ओहो रूम तूम, मतलब ओ पलङ्ग उलङ्ग झाड़ि रहल यऽ आओर बिछौन सब झाड़ि रहल यऽ, किएक तऽ बच्चा सबके आइ संडे छी तऽ संडेके लऽ कऽ छुट्टी यऽ, तऽ ओहि लऽ कऽ कने मने हेल्पो भए जाइए बच्चा सबसँ। बाँकी ओना तऽ हम अकेला पड़ि जाइ छी। आओर हमर काम धाम सबटा भए गेल यऽ आओर आइ छी रवि, आओर रविमे देख सकै छी हम की कए खा रहल छी। जूम कए कऽ देखब, दूध, चूड़ा, चीनी, कियाकि हमरा दही ओतबे नहि नीक लागैए, आओर छाली भी यऽ। आओर ई घरके चूड़ा छी, खायमे हमरा बड्ड नीक लागैए। तऽ अहाँ सब गोटाके केहन लागल ई वीडियो आओर ब्लॉग? ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार देबै आओर ज्यादासँ ज्यादा शेयर करब आओर सब गोटा मिलके सब्सक्राइब करब, कमेंट कए कऽ जरूर बतायब वीडियोके। अगर अहाँ सबके जे भी फरमाइश आयत तऽ अहाँ सब कमेंट बॉक्समे जरूर लिख कऽ हमरा कहब, अहाँ सबके अनुसार हम वीडियो बनायब। धन्यवाद, हर हर महादेव।